साँझ पड़ि गेली आ बिछान तिछान नहि झाड़ने छलियै, धाँइ धाँइ झाड़ि लै छी। कह तऽ बिना झाड़ले बिछान पर सुतब? गे दाइ, गाय फोफी, गाय फोफी, गाय। हाँ गाय। हमर माय के आवाज लगै छै, लेकिन हमरा सासुर में हमर माय की करैत? गाय दाइ। हम एम्हर एम्हर। My तू my, गोर लागै छियौ। के my, तू कोना कोना एलियै? गे दाइ, की कहै छै, बड़ा मुसीबत में छै। मुसीबत में? हाँ। तऽ भीतर तऽ आंगना। नहीं, हम भीतर नहीं। एगो गाँव समाज के लोग सब देख लेते तऽ कहते कि देखी बुढ़िया के समधियाना में अइलै है, लोग बेटी के सासुर में नहीं आबै है। तो कोई बात नहीं, तू कहाँ आयल छले? पहली बार एल आंगन? नहीं, हम जेबो आंगन में, पाहुन माँ होते तऽ की कहते कि देखो सास चलि लेलक, हमरा नहीं नीक लागे, हम नहीं जायब। ओते किया तू सोचै छै? कोनो हमरा सास ससुर आंगन में आ तोहर पाहुनो नहि छथिन, ओहो काजे पर छथिन। अखन तऽ कहाँ एलखिन काज पर सँ? गे धाइ, कोई देख लेते तऽ हमरा नहीं, कोई देख लाज लागैया। आ बैठ। ओते कोनो लोक सोचले जे नहि आबै तऽ नहि आबै छलै, अइले तऽ। हम एतऽ पर नहि बैठबो। जा जा जा। एने एने। एने किया गई? गे अंगना में कोई नहीं छै। एम्हर आ ना। कहलियौ तऽ कोई नहीं छै तैयो। बैठ। की बात? गे कोनो काज से नहि एलियौ हा। कोन काज? की कहै छै? कथी? भाई तोहर विदेश जाय वाला हो, पर साल वीजा लगवा देले छलिए हा, 2-3 लाख रुपया के हमरा जरूरी है। 2-3 लाख रुपया के भैया विदेश जाय वाला छै? हाँ। ओ तोहर खुशी के बात छै ना? खुशी के बात छै, एक तरफ खुशी छै, एक तरफ दुखी छै। दुखी छै? हाँ। जे भैया विदेश जाय है भने वीजा अथी के लिए तऽ बढ़िया बात छै। तू बात नहीं बुझै छी, पाई नहीं ना है। पाई नहीं है? नहीं, बाबू तोहर कहलको कि से जाके दाई के कहियोगा, दाई के तऽ जमीन जत्था सब चीज है, दाई मदद कऽ देत, तें एलियो तोरा लग। लेकिन हमरा कोनो शौक नहीं छल तोरा लग एतियो। देखी तऽ हम कहाँ से पैसा देबो? आँय, अपने हमर घर वाला छोट मोट काज करे, दिहाड़ी खटि कऽ आबै है तऽ घर द्वार चले है, तऽ कहाँ से हम तोरा पैसा देबो? गे दाई, गे केहन बात करै छै? आँय, लोक my बाप के मदद नहीं करै है। आँय, जब my बाप लाचार भऽ जाइ है तऽ अब बुझी तोहर भाय जे विदेश जैतौ, पहिले तऽ राखी में बान्है छली तऽ 100 रुपया दै छलौ, आ विदेश से जे अयतौ तऽ 20,000 30,000 रुपया देतौ, सोना के चेनो बनवा देतौ, तऽ तोरे ने फायदा होतौ। से तऽ बात अलग छै my, लेकिन बात देखी पैसा वाला बात छै, तऽ हमरा पास पैसा कहाँ छौ ओते? गे दाइ, तोरा तऽ सास ससुर नहीं छौ, तू तऽ जमीनो जत्था बेच देबी तऽ तोरा कोई नहीं कुछो कहतौ। जमीन जत्था? हाँ। के माय केहन कहै छै, तोहर लेहमन माँ हमरा मारि के फेंक दिया तो। गे नेमहनमा के तू समझा बुझा दियही, आ नेमहनमा तोहर बात नहीं करतौ। देखी जमीन जत्था के बेचतै? अगर बुझतै कि जमीन जत्था बेच के अपन माय के हम दिल से मारि के फेंक देतै हमरा गुहो। कथी ला मारि के फेंकतै? आँय, तू बात के बुझबे नहीं करै छी, ई तऽ तोरा हाथ में हो पहुन माँ के केना मनैबी से। जकरा सास ससुर रहे ना तेकरा डर रहे है, आ जकरा सास ससुर नहीं रहे तो उ तऽ उदाम रहे है। तू अपना मन के जे करबी से होतै। बड़ी तू तऽ हमरा असमंजस में फंसा देले। तोरा तऽ गहनो गुड़िया हो, जमीनो जत्था एते हो, सबटा बेच बुझ के आ दऽ दे हमरा, आ जब भाई कमा के भेजतौ तऽ हम तऽ तोरा पाई पाई चुका देबो, हम तोहर पाई नहीं रखबो। अच्छा कते पैसा के काम हो? 2 लाख रुपया व्यवस्था कऽ दे। 2 लाख? ओना तऽ 3 लाख कहलियौ, लेकिन 2 लाख के व्यवस्था कऽ दे तू हमरा। अच्छा ठीक छै, देखबो। ठीक है, लेकिन हे पाई लेके आबिए जाइहे, आ नहीं पाई लेके अबी तऽ भाय तोहर विदेश नहीं जैतौ। अच्छा हम कोशिश करबो गे my, कोशिश करबो। अच्छा चल चाय पानी पी ले। नहीं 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 नहीं, जा बेटी हिया के हम चाय पियब। के पहिला गाँव समाज के लोग देखते तऽ की कहते? हमरा कि समझे के चाय पिए। हमरा घर तू पहिला बार एले, कम से कम। नहीं नहीं नहीं, हम नहीं चाय पीबो my. नाश्ता पराठी बनाए छै, पराठी भुजिया नाश्ता। हम पराठा नहीं खेबो, हमरे हिया आइहे पाई लऽ के तऽ तोरा हम बादाम के खीर बना देबो। हाँ, बादाम, बादाम के खीर। लेकिन हम जेबै तब ना, फिलहाल अखन आयल छै तो अखन चल बैठ बैठ। अगर पाई नहीं लेके अइले तऽ काल खुना फेर हम चलि एबो। फेर चलि एबी? हाँ। अच्छा हम कोशिश करबो मैं अपना तरफ। कोशिश नहीं, पूरा कोशिश करे के हो तोरा। देख ले, तोर भाई के इज्जत के सवाल हो, अगर तोर भाई नहीं जेतो विदेश तो बुझी कि तोरो शौक अरमान पर पानी फिर जेतो। सोच ले, हमरा हियाँ आइहे पाई लऽ के, हम जा रहल छी। My की कहै छै? साँझ पड़ि गेलै, रहि जेतै। हम रहबो आ पहुनमा जे चलि अयतौ तऽ कहतै कि देखी सास आके बैसल है। हम कहियो ना ना आयल छलियौ तोरा हियाँ। सेहो तऽ ठीके जा रहल छियौ, ठीक से रहिए। अच्छा ठीक छै, जाइ छियौ। गेताइ गेताइ डरो लागैया। गे दाइ गे, हमर माय की कहलकै पैसा ओहो 2 लाख रुपैआ, और से तऽ से कहलकै जमीन बेच देला। जमीन हम कोना बेचिए? आ जमीन कहूँ बेच देबै मनसा बुझि जेतै तऽ बेकारमे हमरा मारिके फेंक देत। लेकिन माइयोके कहि देलियै ठीक छै, आ नहि लऽ कऽ जेबै तऽ माय नाराज भऽ जेतै। देखै छियै केकरोसँ बात कऽ कऽ। रे चुनालाल, के झुनालाल कका के बात? एगो बात छलो। कहा न त कहा न, की बात कहा? तोहर कनिया हाँ हाँ 10 कठवा खेत नहीं छौ? हाँ। तै पर लगल 2 लाख रुपया। मर भाई, बस 10 कट्ठा वाला खेती भरना दऽ के 2 लाख रुपया लगल। हाँ बुझा को से किया हो? तोरा एको बेर पुछलक हमरा से? हम तोरा से की पुछियो? तोर कन्या लगलो तना कहलको। हाँ तोरा तो कहलकै लकवा मारि देलकै। लकवा मारि देलकै? मर भाई, हमरा लकवा मारि देलकै? बुझा हमरा कतऽ लकवा मारलकै? बुझा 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 हमरा लकवा मारने है कहाँ? कहाँ लकवा मारने है? लकवा मारल रहते तऽ हमरा हाथ पैर चलतै। देखा देखा क्या सुंदर चलै छै। बुझा हमरा क्या तू फोड़े छै कपार रे? नहीं, हम तोरा माथा पर एहि दुआरे बजर के देखलियै अपन माथा। हाँ अब तू यहाँ कहा हमरा लकवा मारल रहते तो तोरा माथा पर हमर माथा बजरतै? नहीं से तऽ नहीं बजरतै। नहीं बजरतै। लेकिन हमरा समझ में नहीं आयल ई मौगी 2 लाख रुपया 10 कठवा खेती भरना दऽ के आखिर ई कतऽ लऽ गेली? पता छौ तोरा माँ एगो बात? बोल ना। केना केना के पैसा हमर दिल से हमही जानै छी। हे 10 कठवा वाला खेत भरना धऽ देलियै बिना मनसा से पुछलियै। आ पता हौ जकरा पास भरना देलियै ओकरा हम की कहलियै? की? हमर घर वाला के लकवा मारि देलक। अगर मनसा जे बुझतै कि ई बात हम कहलियै तऽ हमरा लकवा मरा देतै। गे बेटी, तू जे पैसा देली ह सेहा पैसा ना भाई लऽ के गेलो दलाल के देवे ला। आइ यदि तू नहीं देती रह तऽ कते बड़का बेभरम भऽ जेतो रह भाई तोहर। आँय कोई बात नहीं, तू देली है पैसा तऽ की भऽ गेलै? बेटी एक माय के मदद नहीं करे है। अब अइले ह तऽ रह आ रह, मीट मंगा देबो, मछली मंगा देबो, सब रंग के चीज मंगा मंगा के तोरा देबो खाइ ला। खीर तऽ खाइ दै छै, आब कते खायब? कहलियै बात है, एगो बात है। कथी? जहिना पैसा देलियै एक बोलिए हमर पैसा लौटा दिहे, आ ओहो ब्याज के साथ। किया कि जकरा पास भरना देलियै ओकरा ब्याजो दै के छै, हम खेत छोड़ा लेब। मनसा बुझतै तऽ मारि देतै हमरा। की चाहै छी तू हम मरि जाउ? नहीं नहीं कारण के बाबू, तू मरि जेबी तऽ फेर हमरा के सहारा करतै? जेना एक बोली पर तू कोनो चीज दऽ दै छै हमरा, एहन बात नहीं बोलल कर। जे तोर पाइ कौड़ी भेटतौ तऽ हम सबसे पहिले तोरे देबो। वएह तऽ कहै छौ हमरा बस वएह भैया कमेतौ आ हमरा बस पैसा दऽ दिहे तू, ठीक छै? लेकिन अभी नहीं जेबी तू, रह। गे माय गे माय, केहन बात करै छै? हमरा डर होइया कि मनसा चलि ना। नहीं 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 नहीं, जे खेली से बहुत है। अगर मनसा कहूँ हमरा से पहिले घर पर चलि एलै तऽ हमरा मारिते मारिते तऽ टांग हाथ तोड़ि देतै। जाइ दे माय, जाइ छियौ हम, हम जाइ छियौ। घर दुआर सब सब खुले छोड़ के आ ये हमर 10 कठवा वाला खेती भरना दऽ के ई 2 लाख रुपया लऽ लेलक। आँय आ कहलकै कि हमरा दऽ, जे हमरा सैं के लकवा तकवा मारि देने है। आँय हमरा लकवा कहीं मारि देने है? देख आइ मौगी कहूँ गेल है, खाली आबै दहक ओकरा नहीं हम लकवा धरा देलहुँ तब फेर हमरा कहत आबै दहक। आ ये तऽ हम ओकरा बता दै छियै। आँय अरे खेती पथारी होइ छै, बेर बेगरता के श्रृंगार छै। बेर इमरजेंसी पर गयो खेती पथारी लोग भरना लगबै छै। आ ई कोन एकरा विपत भऽ गेलै जे खेती हमर भरना दऽ देलक? गेदाइ गेदाइ, हमरा आबऽ से पहिले मनसा आबि के बैठ रहल है। गेदाइ गे, आब जे पुछतै तऽ हम की कहबै? कतऽ गेल छलियै? फट्ठा लग नहि ते हम फाड़ि देलहुँ तऽ फेर हमरा कहत। हाँ फट्ठा लग दे के फाड़ि देतै। कते के कोई तो बहाना लगबऽ पड़तै ए मारि से बचे के खातिर। हाँ चल तारा कहाँ गेल छलै? हम कनी गेल छली मुँह कान में डेंटिंग पेंटिंग करबै, ब्यूटी पार्लर। Beauty parlour? रात के तोरा ब्यूटी पार्लर सुझाई हो हैं राते के कहना फ्री रहे न तो चैन से करे हे ते दुआरे भर दिन हर पहाड़ आ रात के तीन पहाड़ हैं मारत मार सोजा हम मुंह का फुला देबो हम मैं गए आई हम सोखो सिंगार नहीं करू एके थोपे तो मुंह फुला देबो हम मुंह फुला देबो मारे लिया ना थोपी सारबे के कर मारे लिया गाय एगो बात बता कथी या तू 10 कठवा वाला खेती भरना कथिला रख देली आई 2 लाख रुपया तू की केली ये मनसा केना बुझ गेलै कि हम खेती भरना राखि देलियै हम कहाँ रखली खेती भरना यौ हमरा केना कहै छी हम खेती बचबे तू बचबे मारबो थप मुंह फुला देबो। हम किया कथी बच्चा छी खाली बात के थोपी मारै छियै के बात कहीं छुपल रहे है हमरा नहीं पता चलल अहाँके पता चलल अहाँके के कहलक के कहलक जकरा नाम तू खेती भरना देली आ जकरा नाम से 2 लाख रुपया उठा के ली उहे हमरा खुद कहलक के दैया केहन दोगला बुढ़बा है के कहता आई खेती भरनो राखि लेला आ ब्याज लेते आ से केना हमर घरवला के कहि देलकै के बतिया के दैया आइया तेबे नहीं तू की कहली जे हमरा से के लखबा मारि देने ही ताहि दुआरे हम खेती भरना राखै छी नहीं लखबा अहाँ के कहलकै हम कहलियै हमरा लखबा मारे वाला है से कहलियै हम त तें तोरा आई लखबा धरा देबो ई 2 लाख रुपया तू की केला 2 लाख रुपया 2 लाख रुपया हम की करब 2 लाख रुपया की केला हां गई में गई तोड़ देबो हम गट्टा तोड़ देबो हम आई टूट जेतै टूट जेतै त कोई बात नहीं हम फेर से प्लास्टर करवा देबो पहले बता लगता है पहले बता आ my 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 तोरी बहनी ई 2 लाख रुपया ल जाके मैं के दहेली नहीं रा ओ अपन खेती 10 कठवा वाला भरना दके तो ठीक छौ तू नहिरा ले मरे छी ना तो तोरा तक कोई रहे के जरूरी नहीं छौ तू जो नहिरे में रह जा नहिरा या दादा हम नहिरा केला जेबै या देख ना नहिरा जेबै के दैया मन से आप जब मैं अपन कपड़ा लता से नहीं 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 चल जा नहीं नहीं हम नहिरा केला जेबै नहीं हो देख चल घर से चल नहीं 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 कोई जरूरी नहीं मर मर जन छले नहीं हमर भैया विदेश जाय छले जा दुआरे जरूरी छले हमर my के शोधन छै हमरा तू सोच लेबे तू नहीं सोच लेबे जे हो घेरारी पर हम रहै छी ओ घेरारी तू कहियो नहीं हम नहीं से चल दिया के दैया निकल my के जरूरी छले बहुत कहल कोई जरूरी नहीं हो तोरा यौ बौआ फाड़ देबो हम भोरल साँझ अन्हरिया राति में कत्ता एकरा भगाबै छियै यौ देखते ना जे भी अगर झगड़ा लड़ाई या त घर में समटा लिया एना कथि ला बेग ते कत्ता जेतै कनिया मनिया हजार के दिन जे हम कत्ता जाके रहब जेहन में कह दो कनी ऐसे घर से निकालैया एक नंबर के भौजी शोधन आई सोई दिलेती हमरा कहियो सोई दिले नहीं बढ़िया केलौ भौजी अहाँ चलि एलहुँ अब अहें कहियो भौजी अंगना आउ अंगना में हम सबटा बात बतबै छी आउ आउ अंगना अब अहें कहियो बैसू न बैसू न कहू अब अहें कहियो खेती पथारी जे होइ छै लोक के बेर बेगरता के सिंहार छै ने ये से त छैये बेर बेगरता में मोर इमरजेंसी में नहीं कोनो काम करे है कन खेती पथारी बेचे है कन लोग भरना लगबै है बेचै है अब आए कहियो ई 10 कठवा वाला खेती जैसे उपजा क क के अपन अन्न सब उपजाबै छलहुँ तब सालो भरि खाइ छलहुँ आ वो 10 कठवा खेती भरना राखि के आ 2 लाख रुपया उठा के जाके नहिरा दऽ एली अब अहें कहियो गदैया गदैया ये कनिया कते बड़का अहाँ छलकबाज छी ये कहै छै कि नैहर से दूसर के मोटरी लाबै छै लोक ससुरारि में आ अहाँ अपन घरे लुटा रहली हन। अरे माने छियै बेर बेगरता छै तऽ किछु दऽ एलियै मायके न कि एना जमीन भरना दऽ कऽ है दुर्जा केहन छियै तें तऽ भगा देलक छल अहाँके। एतबे नहि भौजी एतबे नहि एकरा 4 लोहिया थूक दियौ खाली और गप कहै छी अहाँके भौजी। ये एते टा के खांसी राखने छलहुँ देखने रहो देखने छलियै क्या बेर 5000 रुपया दैत दैत रहि गेल खटिकवा सब, लेकिन ओकरा हाथे हम नहि बेचलहुँ। कहलहुँ होली दिन बेचब तऽ 8000 रुपया लऽ कऽ। हाँ कि मेहनत से करै छलियै आ तकरा 4000 में ई मौगी बेच देलक आ जाके नहिरा रुपया दऽ एलै। गे माय गे माय है जा एगो दूगो कहल ने जाय आ कहू तऽ हम तऽ कहलियै चुनलाल बौआ खस्सी बेच कऽ गरीब आदमी छै आ सेहो ई रुपैआ दऽ एलै नहि। आ ओतबे नहि की कहू भौजी, ये धान जे उपजेने छलौ कते उपजल छलै धान। हां यो बौआ अहाँ के त एबरी बड धान भेल हन। हैया देखियो कोठी देखै छियै ढनढना रहल है कोठी। ई भरल कोठी धान अथी चाउर कुटबे नै छलौ, भरल कोठी चाउर छे आ से चोरे चोरे बोरा में लल्ला जाके माय के दऽ एली। गे my गे my गे एहन औरत के आइ तक नहीं देख। हमरा सबके देखू बौआ नैहर जाइ छी तऽ एक सर के मोटरी लो आबै छी, लेकिन एना घर के लुटा ये कनिया ये अहाँके अपना दिमाग नहीं है कि हमर घरवाला कोनो बिजनेसमैन तऽ अहाँके घरवाला नहीं है। अरे मजदूरी कऽ कऽ दोसर बोनि कऽ कऽ अहाँके घरमे राखैया ताकि हमर कनिया रानी महारानी के तरह बैस कऽ खाए, आ अहाँ अपने घर लुटा रहलियै। अरे अहाँ जाय मायके दऽ आबै छियै तऽ ओ माय अहाँके की एक दिन भऽ गेलै 2 दिन भऽ गेलै एना जे लुटाबै छियै कते बड़का अथी करै छियै। आ एतबे ने भौजी सबसे खराब तऽ एकर माय है, एकर माय कऽ रहल है एते करनामा छैहे की। अरे एगो एगो बेटी के सिखबै है आ तकर बाद ई अपन उठा उठा के दऽ आबै। एकरा तऽ थूक देबे के लिए 4 लोहिया, एकरा माय के हम फोन कऽ के बजबै छी अखन 4 लोहिया ओहो बुढ़िया के थूक। माय के किया बजेबै यो, माय के किया बजेबै? नहीं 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 हैया बजबै छियौ ना, से भऽ गेलै से भऽ गेलै। माय के फोन लगबै छियौ यो, माय के ने फोन लगबियौ ना, मारबो सजाम मार मार फिट कर। बौआ लड़ू नहीं लड़ू नहीं, कोई भी चीज है रास्ती से करू, लड़ू नहीं कनिया। हेलो ए हाँ हाँ सासू में समाचार है पाहुन। हम बाप के आयल हुआ हाल समाचार कहलिए ठीके छै हाल समाचार। कहलिए हिनकर बेटी जे 2 लाख रुपैआ लऽ के गेल छलनि ओहिमे 20,000 रुपैआ घटिए है। बुझो हाँ जेनते हमर दाय पाय देलकै तेनते हम बेटा के दऽ देलियै आ हम गिनती रे दिया। हम तऽ माय के सब पैसा देने रे, कोई घटी है? तऽ कहलियन कि ई आबथ ना लऽ जाउथ ना ओतऽ से। पाहुन यौ कहली कि उ 20,000 रुपया जुगता के रखो, रबर लगा देबै ओहिमे। हाँ रबर मारि दै छियै ताकि उ धियेतै नहि उ रुपैआ। आबथ ना आबथ ना राखै छियनि, आबै छथिन। अच्छा ठीक है ठीक है। गे दाई 20,000 रुपया बहाना छले हमर माय के बजावे के। गे दैया हमरा साथे बेइज्जती करबे। एहन करतूत जे अहाँ के लिए साथ साथ अहाँ बेइज्जत हैब तऽ हैब, साथ में मायो अहाँ के। अरे अहाँ के माय कतेक छलक बाज ये, कहै छै एगो एगो माय के बेटी के घर बसाबै छै, लेकिन अहाँ के माँ तऽ घरे उजारे में लागि गेल। हमर माय कतेक घर उजारे है आँय, काम पर ले तऽ नहि दऽ सकै छियै। देखू कनिया हमर बात के बुरा नहि मानब, अहाँ के नीक के लिए कहि रहलहुँ हँ। एगो एगो बेटी होइ है कि नहिरा से जे जना सामान होय उठा उठा के अपन सासुर भरैया। आ ई मौगी देखियौ तऽ ई हमरे सोच सोच के जाके नहिरा में भर रहल। अरे माने छै कि घर के कोई छोटा मोटा छलै खाय पिए वाला सामान उ दऽ दितियै चलते। अहाँ कते बड़का मूर्खपाना केलहुँ हन जे अपन जमीन अहाँ भरना धऽ कऽ आ तहन जे ई दऽ एलियै। आ अगर जे टाइम पर नहि देबै तऽ उ ब्याज ककरा भरे पड़तै? अब कहियौ तऽ भौजी नून रोटी खा खा के उ खेती पथारी बचा के रखने छलहुँ। 400 रुपैआ देहारी खटै छी, भोर जाइ छी तऽ एके बेर साँझ में आबै छी, भरि दिन गैर घसै छी तब 400 रुपैआ मिलैया। अहाँ बड़ी मेहनतिया छी, से ये करत बुझाय है महिराम घड़ी घड़ी नहीं रे तो तो आबै नहीं। दाय फोफी कहलियो कि 20,000 रुपैआ दऽ कमी छलो 20,000 रुपैआ पाहुना फोन कऽ के हमरा बजेलखिन। कहियौ आब आब अहाँ कहियौ भौजी। दूर जाइ छी कहै नहि छै अहाँके जे कहलक अहाँ तरफरायल चलि एलियै पैसा लै ला। हैं है अहाँ ऐसन किया बात बजै छी? पहुनमा हमरा फोन कऽ के पहुनमा पहुनमा या बेटी के बीच में तऽ एते बड़का डरामा भऽ रहल है, आ उ डरामा के अहाँ कहै छै तेल में आग में तेल डाले ला चलि एलियै हन। हैं अहाँ ई की बात बाजि रहल छी? हम कथी ला तेल डालबै? बेटी के अहाँ नीक राह न देखेबै कि दाय अपना घर में मन तो हैया बुढ़िया के सोजैया टंटा के टांग तोड़ दिए। दाय के एगो टांग तो टूटले हो दोसरो टांग तोड़ देबो। दाय कैसन कैसन बात सब बजै छथिन, पाहुन के की भऽ गेलै है? की भऽ गेलै? अहाँ करतूत केलियै आ ओहि पर बेचारा एक कनि सबटा बात कहियौ, सबटा बात कहियौ। एगो रुपैआ आनि आनि कऽ जमा कऽ कऽ आ की की केना केना कऽ जमीन लोक अड़ि जाइ छै से पता यऽ अहाँके? अरे जमीन आइ के दुनिया में खरीदनाइ आदमी के कहै छै एतऽ के पसीना एतऽ दने निकलि जाइ छै, आ लेकिन से जे छै अहाँ जे ई नीक बुद्धि दितियै ने, अहाँ जे एना जमीन अथी बुझियौ तऽ गरीब आदमी छै कतऽ से ओ भरतै फेर। अब अहें कहियौ तऽ ये बेटी के सिखा पढ़ा के जमीन भरना लगवा के ये 2 लाख रुपया लऽ लेलक हन। यौ पाहुन हमरा मजबूरी छले तें ना मंगलिए, कोनो खुशी से मंगलिए। आप नहीं दे सकते हैं तो नहीं ले सकते हैं। एक रुपया जानते हैं आपको। जब सास ससुर के नहीं उपाय रहे है तो दामाद मदद करे है। फाट क्या चीज का मदद करे? अरे नहीं उपाय है खाने के तो हमरा दरवाजा पर बैठिए, हम खिलाएंगे आपको कमा कमा के। लेकिन ये कौन के छिछा है? आप तब ये अहाँ तक ये अपना बेटा पुतौला करे छियै। माय के की यहाँ तोरा हाथ जोड़ के कहै छियौ जे पैसा देरी रहो से मनसा के दर दही, नहीं तो तोरा बात सुन के कहीं बात से तोर कर देतौ आ हमरा घर में जिंदा नहीं रह दे। गे दाई दादी माय पैसा जे तू देली हमरा पास कहाँ है अखन? भैया के कह के पैसा वापस मंगबा आ काल्हि के काल्हि दऽ जाही पैसा। गोर लगै छियै नहीं तो बड बात कथी फुदुर फुदुर करे हो कान? अगर ये तबे लाज लगतो तो हमरा भोर में पैसा 2 लाख रुपया चाहिए आ नहीं देतो तकर बाद देखा देबो हम, तकर बाद देखा देबो। दऽ देते यौ दऽ देते, दऽ दिन my दऽ दिन। ठीक है हम कोनो व्यवस्था क के हम दऽ देबै। हाँ दऽ दिन, भोरे भोरे लऽ के अइहे तो जो ना मुँह की ताकै छै बात सुन के मन छौ। नहीं गे हमरा तऽ चलक बुद्धि से बजै। बाप रे बाप भौजी आब अहें कहियौ ये। आब जे छै ओ कहलकै या ना कि दऽ जायब, ओकरो आब जे छै जे अपने आप पर शर्मिंदा हेतै जे दोबारा एहन काम नहि करतै। ताहि चलते कहब कि आब दुनू प्राणीमे लड़ू नहि, बुझलियै? आ पाइ जे छै आबि जेतै। लेकिन हे कनिया जे गलती केली से केली, दोबारा एहन गलती नहि करो। कहै छै घर फूटे आ गवार लूटे। आ हम चलै छी। बुझी तऽ तू केहन छै गे, तोरो तऽ समझ आबै के चाही। मैं कुछ कहै छलहुँ आ दौड़ के दऽ आबै छली। आइ तारीख के बाद जे एहन बात भेल तकर बाद तोरा देखा देबो। नहीं होते तू यहाँ रहबी एहि घर में कि हम ही रहब। कान पकड़ के कहै छी सबटा सोचि ली है। नहीं होते। बुझिए तो सब्सक्राइबर बाबू एगो एगो my होइ है कनकी बेटी के घर बसाबै है आ ई केहन हमर साउस छलै अपने बेटी के घर उजाड़े ला चाहै है। अब अहें कहियो तऽ ई कोन लोभी हो? बेटी के सिखा पढ़ा के रुपैआ सब ठकि ठकि के लै छलै, एना करे के चाही। आ हमर कनिया केहन मूर्ख चौपाट भऽ गेलै, ओकरे बहकावा में चलि एलै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हमर कनिया करै छल।